शुरूमे तऽ हम नहि मानने रही नौकरी करऽके, हम तऽ इसकुलो नहि जाइत रही। लेकिन तब पर भी हम कहलियै जब नहि करब तऽ केना होतै, है कि नहि? एकटा साथियो होइ छै जॉब ने। भरि दिन घरमे बैसल बैसल तऽ अथियो नहि होइ छै, ताहि दुआरे जॉबके हम सहमत भऽ गेलियै जाय लए। तऽ फेर तऽ ई नेताजीके ओहिठाम तऽ ओहिना लोकके भीड़ लागल रहै छै। ई कोनो अपनेके विवाहसँ पहिनहेसँ नेताजी छलखिन ई, तऽ फेर ओकरा सबके केना मेंटेन करै छलै? साथी सब जे हिनकर अबै छलैए तकरा सबके फेर केना कऽ मेंटेन करै छलै? ओकरा सब सङ्गे फेर तऽ बातोचीत करऽ पड़ै छलै इसकुलोके समय बौआ सबके, चाहे नेताजीके आओर समस्या सब होइ छै, मतलब पर्सनल जे काज सब होइ छै तहूमे करऽ पड़ै छलै। ओ केना, चूँकि अपनेके बात बड़ा माने रखै छै, आओरो जे राजनीति करैत हेथिन तिनका सबके लेल कहबै जे ओ केना मैनेज करै छलियै? मैनेज तऽ 10 बजेसँ पहिले सबसँ मैनेज कऽ लै छलियै ने। नेता सब अबै छलखिन हँ, साथी सब चाय साय पीलक, पिया सिया कऽ अपन हम अपन धाँइ धाँइ खाना बनेलहुँ ससुरजीके। हमर ससुरजी छलखिन हँ, बाबूजी एकदम सीधा छलखिन हँ। कहैती तो खा ला, हमर खाना बॉक्समे धऽ कऽ धऽ दहऽ। तऽ सब चीज हम पैक कऽ कऽ पहिले धऽ दैती हुनकर खाना हॉटकेसमे, आ हम खा कऽ हम चलि जाइ छलियै। हमरा बौआ दुनू जॉब भेलापर भेल छै, 60 दिनके बच्चाके छोड़ि कऽ हम जाइ छलियै इसकुल।